छियै। हाँ रे बा, घर में खाए ना रे, वही दिन तो ससुराल से ओते चावल मांग के ला रही है, निघट गेल। ससुराल से तो निकल रही है। आइए सब दिन ससुराल से मांग मांग के लबै। अरे अब दही ही तो लेबा पड़े है ना, नहीं तो बुढ़वा बुढ़िया के तकलीफ भ जते। ए यानी सुनू ने, एगो बात कहै छी। कथी कहै छी? कहली हाँ। देखै छी अड़ोसिया पड़ोसिया सबके सब बाहर कमाइ गेल है, दिल्ली, पंजाब, असम, गुवाहाटी, कमा कमा के सब कोठा वाला घर बना लेने है। अहाँ की चाहै छी, सब दिन झोपड़िए में रहू? तो कतऽ जाओ? अहूँ कमाइ जाओ, ढौआ पठाउ, कमा कऽ हमहूँ निमन निमन घर बनाए। बाहर कमाए जाओ? हाँ। ए।